आज मौसम बड़ा बेईमान है, आज मौसम। 7 साल भेलो तोरा, बुझली ना? 7 साल में एकोटा धिया पुता नहि भेलो। कहता एहनो छै, तू कहै छै ई बोका सार जाब आब लैत नहि रहियै तब ई हमरा बकरी दए देलक। ए मेजमान, बकरी आ आ आ आइ तऽ बोका के एकरा मुँह मे के बकरी ठुसि देबै हम। तोरा चरा के बजा के कोनो फायदा नहि छै। तेरी मेरी प्रेम कहानी किताबों में, किताबों में, किताबों में भी न मिलेगी। तेरी मेरी प्रेम कहानी किताबों में, किताबों में, किताबों में भी न मिलेगी। तेरी मेरी, मेरी तेरी। बोका यौ, बोका, चलियो बोका। आ आ आ आ है, एहि पर ये छाता लग जाई। आ बकरी आ बकरी ले। आ आ आ आ आ ई ई आ आ आ आ आ कथी आइ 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 आ करै छी रे? आ आ आ आ आ की कहै आ आ आ आ आ ऐ मेजमान जो आ मेजमान आ आ आ आ आ मेजमान के नहि चिन्है छी? आ आ आ आ आ आ और देबो खन पटा। ए, की भेलो बोका रे? प्रणाम, प्रणाम। आ आ आ आ और मेजबान पढ़वा आबू तऽ ओतऽ रहो, ओतऽ रहो, ओतऽ रहो। आरो तरीका मरियो, अहाँके फोन पर जे बात भेले रहे, कहलू पाहुन अखनी नहि आयब, अखनी लॉकडाउन छै, कोरोना सोरोना बीमारी दुनिया के फैलल छै, देखियौ मास्को नहि लगेने छै, ओने ओने रहो। के कहलो अहाँके आबै लए? बक, हमरा आरके एरियामे कतौ कोरोना फोरोना नहि सब छै। एरिया में छै, सब देश में छै, अहीं के एरिया में नहीं छै, सब देशे में फैलल छै। अहाँ कहै छियै हमरा एरिया में नहीं छै, अहाँके तऽ थाहे नहीं है। बाबू। अरे बाप रे बाप। ए, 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 रहो ओतऽ रहो, ओतऽ रहो। ए, गे, फुलमतिया, एना रह ने गे। नहि दुख बीमारी बाबू। फैलल छै गे, मुल्क बीमारी ए। फैलल छै, एना रह ने, एना रह। ए मेजबान, ओतऽ रहो, ओतऽ रहो, ओतऽ रहो। ए अरे बोका, एकरा जे छै से क्वारंटाइन करऽ पड़तौ, बुझली? बात बुझै छी ने? अखनी पुलिस जानि जेतै जे मेजबान एलै ओने से, बाहर से एलै है, तुरंते क्वारंटाइन में राखि देतै, बुझली? मेजबान। एकरा जे छै मेजबान, अखनी देखी मास्क नहि लगेने छै, कतऽ कहाँ से लोग गाड़ी घोड़ा पर की भेलै नहि भेलै, कतऽ कोन रोग और पड़ल हेतै। तोरी लड़ते लिया कोरोना खातिर। लड़िते पैदले एलियै तऽ अहाँके मास्क कहाँ यऽ? मास्क के दै छै ना। हवा मे नहि। फैलल छै कोरोना, हवा से सड़ै छै। खोल दियौ। हवा से फैलल छै। नहि नहि नहि। बाबू। नहि, नहि, छोड़ा लेतै। अखन 15 दिन 15 दिन क्वारंटाइन में एकरा एतना कतऽ छौ? गोहाली में, घरो में जगह तगह नहि छै। हाँ छै। अरे मेजबान ओहि यौ। तात मे छै, तात मे। कात में छौ? हाँ। देखियौ। अब नहि रहबै, हम ए, जाइ छी। ए, ए, अपन बकरी ले। ए, ओना चलि जा ना। नहीं, यानी यानी अखनी अगर रोग बाबू सुन। फुलकुमारी, एक मिनट, फुलकुमारी। ओ तोरी। ए, ओतऽ रहो, ओतऽ रहो। कथी लाउन? अलग से बात करू, अलगे से बात कर ने गे, अलग से बात कर। ए, सुनू, ओतऽ ओतऽ सुनू। रहो मेजबान, ओतऽ रहो। आ सुनू। हाँ, ओतऽ अलग से बात करू। 7 साल भेलै बकरी का। बकरी अहाँके के कहल आबै? सुनू, 7 साल में एकरा कते गाछी के पत्ता खेलकै, कते गुंडा मार खेलकै, कते खैर कुटी खेलकै, एकरा एकोटा धिया पुता नहि भेलै। आ कनिया छलै एहिठिना, कहलियै जे हम विदाइयो कए लेबै, बकरियो फिरता कए लेबै, ई बकरी हम सबसँ पहिने नहि लेबै। नहि नहि, दुख वाला थमा वापस नहि ले। बकरियो बकरियो के रोग सड़ल हेतै, की हेतै? हमरा हाँ। अपने भैंस माल मुल्का छै, अहाँके बकरी के राखत? बकरी देलहुँ हम फिरता ले खातिर। है जे एकोटा धिया पुता नहि छै, बकरी लए कऽ की करबै? मांस खेबै? ए, नहि छै तऽ ओकरा बेच लाब जाउ। दो बेच लेब, ओहिमे हम तो न मथिन लगेने लइए जे एतला बता नहि हेतै, ताहि दुआरे देलियै। सब बापू तऽ एके रंग छी। हमर रे कनिया बोका। हमरा जाय दो। रह गे, हे गे, नहि जो, रह, अखनी एना रह। ए, और बाप क्वारंटाइन रे। रे बोका, एकरा जे छै से क्वारंटाइन करे के व्यवस्था मिला कोनो छौ? नहि आबे, हम जाइ छी। ए, सुनू ने, सुनू ने, सुनू ने। ए, सुनू ने। रुकू सुनू। ने ये। एना सुनू। कहो ने। रह पड़त अहाँके, एहिठिना से जेबै, भागबै तऽ पुलिस बला जाब हम अखनी। आ तुरंत हम फोन तले चलू। अखनी तुरंत पुलिस चलि आयत। लू तऽ हम तुरंत पकड़ के फोन लग करै। चलि जायत, नहि तऽ चुपचाप बोलिए। कतऽ कोरोना फोरोना, कतऽ कुछो नहि छै। या ने। मेदमान ने तेदमान। 3 मीटर 15 दूरी दिन में हमला। ए बोका, 3 मीटर दूरी में लग रह। हाँ। लग रह, ओकरो राख, फुलमतिया के घुमा। ओ भगवान, दूटा बेटा देलक, दुनूटा तहिना छौ की? ए, केहन छै? ए, ओकरा जे केहन लॉकडाउन छै? आबै छै? मोबाइल बिल दे तोरा नहि दे। हाँ? कलोनो में। केहन छै? हम नहि रहबै। ए, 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 रुकू ने। फुलकुमारी तू लूत फुलकुमारी ने। तू लूत। ए, एतऽ, कला एतऽ, सुनै एतऽ। छी भैया, जाय दे ने हमरा। एतऽ दूरी कायम कर पहिले, एहिठिना दूरी कायम कए के एकरा रे बोका एकरा जे छै से लाद में खाना दिहे बुझली हे, लाद में खाना बरस जा। लाद में नहि खेबै तखनी कोरोना फैलल छै तऽ खाली में दाब हमर खाली में तो कोरोना सर जेतै दोसरो के सर जेतै तब केना हेतै मास्क कहाँ लगेने छै मेजबान मास्क कहाँ लगेने छै मेजबान भात लगा आता तलू आ आ एतऽ बैठो मेजबान आ एतऽ एतऽ जे छै से आ हे, घर में जगह तऽ छै आ बरस जा ओ कर जी प्याल तो तेज आ आ ओ अल्लाह दे में जाओ आ अल्लाह दे में नहीं जाओ बगल में बैठ एकरा अथी लहू लऽ के दे बैठते बैठना एकर खाना पीना के व्यवस्था नहि कर तू लूत रो भूल तुम्हारी ए कनिया के लग में रह जो ना आ कनिया अखनी को लग में केना के रह जाब हमर बेटी के कोरोना असर तब हमर बेटी के जान बचते तऽ दोसरो जमा भेट जेतै नहीं बाबू से ए राजे, तू लूत ना वायरस फैलल छै दुनिया के कोरोना तोरोना फैलल छै तोरा घर वाला घर वाला सुझै छौ ना बियाह कर दिले ओकरा बियाह कर दिले कोरोना सर जेतौ तऽ केना लूत ना लूत ना दोसरो बियाह कए देबौ तोरा नहीं टेंशन नहि ले दोसर बियाह तोरा आर के एहिठिना हाँ, आयल छौ बैठू। दादागिरी करै छी एतऽ बैठू एतना बैठू बकरी ले बात लियो ठंगा में ला बान्हि दै एकरा जात ना फेर दे हां बात ली मने भी एगो बहन में नहीं रहते बाबू ए रो रो जा एकरा पानि पानि लाब के दै बोका जो मैं- पानि दे एकरा कनिया मना तना चलिए से अपना तन मन के धोखे हाथ बाबू थम ओहिना विलाप करतै सुन तू बात कनि पूछ हम तोर बात छौ ना तू तो मौत के बात सुनबी कि ना सुनबी ये दी ए ए तो सुन तू मुंह करा दोसर सी ओकरा रो सुन सुन आ आ आ हां दे दे तो पानि दे अलगे दे अलगे से अलगे अलगे दे दे फिर ओहिमे हाले हाले ए बकरी छा बकरी नहि छै तऽ अखनी जे छै से समय खराब छै तऽ की करत अहाँके ओहिमे पानि जात की हमरा घरमे जगह नहि छै कहलियै पाहुनियो अखनी नहि आयब 15 दिनामे हम जे छै से विदा कए कऽ नेने जायब कते ई तऽ जे नीक छै से से कोन गीत गाबै कोरोना के छलियै हल्ला फैलल कते छै ओहिमे खुशी चलि में एलियै एहिठिना आबि कऽ पराया बना पड़ल छै तोरो ने जो मोह माया गेलै। रो, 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 अलग रो। लूल ना दुनिया कते महामारी ये अवधि से सारे घर घर में कोरोना बीमारी तू तऽ तते एमबीबीएस के बेटा बनि गेल छी ना ए? सर हमरा एहिठिना जे गेलही ना तऽ तोरा गठुला घर में नहि रखलियो तऽ ए, हम देबे ने करबो, हम देबे ने हमर करबो। हमर बेटा नहि जेतै आँख ने की जात देबे कोरोना ने करबो। कोरोना लगा कऽ कतऽ कतऽ साबै छियै हैं अरे एतऽ रह बोका ए तऽ एकरा सुन सुतबो करबै ई माँ हँ नहि सुतै लए अहाँके ओतऽ व्यवस्था करना छियै ओहिठिना अहाँ सुति रहब हमरा घरोमे जगह तगह नहि छै मेहमान बुझलियै एहिठिना सुति रहब एकटा खाट खाट छै एहिठिना टोकी ताल में, टोकी ताल में। ओहिठिना बिछा दै किछो बिछा दै आ नहि तऽ एतऽ बोरा बिछा दै एहिठिना सुततै एहिठिना भैंसा थैर में मानव का मानव साला क्या भगवान एहिठिना केना सुततै चलतै एहिमे जे छै से सिरौनी लए लेब बुझलियै पाहुन आ एहिमे जे छै से खाना मिलत अहाँके बुझि गेलियै ने ए पता तता नहि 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 है पता घर नहि बा लाद छै तऽ पता कथी हेतै लाद छै नहि देखै छियै ओतेटा बड़का लाद राखि अच्छा देने जाओ छी जाओ जाओ जे गति तेरो से गति मेरो अगर गेलही तू हमरा एतना तब तोरा आर के बुझिए ए अच्छा रह बीमारी के तो हमरो मान दिया पड़तै छोड़बो कहाँ तोरा आर के छोड़ लियो कहाँ नीता धो लिया नीता मालिया तो धो लिया वो तो बैठल रह तोरा जे छै हाँ तोरा बाबू के बियाह देखा देबो हम ए मेजबान मेजबान नहीं लेती है ना तो वहाँ का बताए तू चाहियो न नहीं आने कभी रे बोका साहब हाँ नहीं न ना बतिया दुआल बताए दुआल बकरी है बोका बकरी देखी कोनो भागले अथी में प्लास्टिक कप में दिया रे ए तऽ हम बैठल छियै डाँड़ दुखा गेल कप होना चाहिए। वायरस में अलगो सन मुंह देखा ले छौ मतिया नहि भैया या बेटिया या बापे पर आयल भी फुल कुमारी ओ बीमारी भेला से देखै छी अपन बहरिया नहि लगमे आबै छै ये 2-3 मीटर दूरे में यान मुंह देखाने के रहती है। मेजबान दलम तालिया उदला वाला ला है नीता हम फेरते थे तू लेत लिया अरे तते खराब भए गेल छै हम आ ने पूरा दुनिया थला भए गेल थे एतक राख ना पहिने हे मेजबान एहिमे के राख पहिने प्राण बताओ तब प्रतिष्ठा बताओ आ तब कलो ना का गाम से भगा पकड़ू मेजबान गीता कहाँ टेबुल आ कहाँ कुर्सी आ कहाँ लाद। रे सार साहब रे, खाइयो ला देबही कि एही में मुंह लगबऽ पड़तै? जुलूम तरीका छै यार, भैंस खाइ छै हम मुंह ताकै छी। जा रे कोरोना। दर्शक महानुभाव लोकनि, देखियौ बेमारी केहन छै। जब जमाइयो के गोहाली घर में रखै छै भैंसा घर में, तऽ आओर लोक के की करतै? ताहि दुआरे से जथा भाभी नहि जाउ, लापरवाही नहि करियौ, नहि तऽ ई बेमारी ककरो नहि छोड़ै छै। संयमता अपना के रहू, 2 गज के दूरी में रहू, और केओ अगर आबैया घर परिवार में, ओकरा जे साबुन पानि आ सैनिटाइजर लगा कऽ सब चीज हाथ गोड़ सब चीज मुँह तू धोला के बाद में घर प्रवेश कर दियौ, नहीं तऽ रामेलाल जकाँ हैया भैंस के लादि में कुटी आ लादे बनल छै टेबुल आ थारी बनल छै लादि। जय बेमारी गो, कोरोना बेमारी बनबै वाला के देखियो भगवान एक नजर। चिंग यांग प्यांग च्वांग चुंग।